नमस्कार साथी सब, अखने अहाँ सब सुनि रहल छी अधूरी प्रेम कहानी, जे हफ्ताके 2 दिन मात्रे सुनला मिलत मैथिली स्टार एंटरटेनमेंट यूट्यूब चैनलके माध्यमसँ। हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली हृदय दिलसँ नमस्कार करै छी। हरेक दिन जी का आजो के दिन चिट्ठी पत्र पठा के साथ देने हब मुस्कान जी। कि अहाँके जिंदगी के मोड़ पर धोखा मिलल हब? कि अहाँके जिंदगी तमाशा बनि गेल यऽ? आ कि अहाँ अपन जिंदगी केकरो नाम कऽ देने छी? हम अपन हृदय दिलसँ अनुरोध करै छी आदरणीय श्रोतागण, बस हम अपन जिंदगी अहीं सबके नाम कऽ देने छी। हमर जिंदगीके एकेटा लालसा यऽ, अहाँ सब एहने दुख दर्द प्रेमक मोटरी जिंदगी भरि बोकैत रहू। शुरू करै छी आइके प्रेम कहानी। मुस्कान जी एना कऽ कहने हब, हमर जान हमरा कहलकै दबाइ खाय, मगर हम जहर खैली। हमर जान हमरा कहलकै दबाइ खाय, मगर हम जहर खैली। सॉरी जान, हमरा माफ कऽ देब, हम अहाँके बड्ड कनेली, अहाँके बड्ड कनेली। संतोष जी, हमर जिंदगी हम अपना जानके नाम कऽ देने छी। कतऽसँ शुरू करू हमर कहानी समझमे नहि अबै हब। हम 10 क्लास पास भऽ कऽ जनकपुर 11मे नाम लिखेली तऽ हमरा शुरू शुरूके दिनमे बहुत अजीब जिका लगै। हमरा जनकपुरमे निमन नहि लागल। तब हम मिर्चामे नाम लिखेली। हमर साथी सब मिर्चामे पढ़ै छल। हमरा मिर्चामे बहुत निमन लागऽ लागल। एहने दिन समय बीतैत गेल। एक दिनके बात हइ, हम मिर्चिया बाजार जाइत रही तऽ रास्तामे एगो लड़का हमरा अचानक मिल गेल। ओ लड़का हमरा कहऽ लागल, अहाँ पूजाके साथी छी ने? तऽ हम कहली, नहि, हम पूजाके साथी नहि छी। अहाँ के छी? अहाँ केकरा खोजै छी? कहै, नहि, अहाँ पूजाके साथी छी। ओ हमरा जबरदस्ती कहऽ लागल जे अहाँ पूजाके साथी छी। हम कहली, नहि, हम कोनो पूजाके नहि चिन्है छी। तैयो ओ बात नहि बुझै, कहै, नहि, अहाँ पूजाके साथी छी। हे भगवान, हमरा तऽ कथू समझमे नहि आबै छल, ओकरा मनमे की चलैया कि नहि चलैया। हमरा बस ओहि निमन नहि लागऽ लागल तऽ हम ओहिसँ रूममे चलि एली। हे भगवान, हमरा की था ओ हमरा पछे पछे हमरा रूम तक चलि आयत। हमरा तऽ समझमे नहि अबै छल की भेल नहि भेल। हम जब खिड़की खोलि कऽ देखली तऽ ओ हमरा रूमके अगाड़ीमे रहै। हे भगवान, एहने दिन समय बीतैत गेल। हम कतहु जाइ छली तऽ ओ लड़का हमरा पाछे अबै छल। हम एक दिन ओकरा कहि देली, अहाँके मनमे की चलैया? अहाँ हमरा एना कैला पाछा लगै छी? अहाँके मनमे की चलैया? तऽ ओ हमरा कहलक, हम अहाँसँ बहुत प्यार करै छी, अहाँ सिवा हम केकरो देख नहि सकै छी। I love you मुस्कान। तऽ हम कहली, अहाँके हमर नाम केना कऽ थाह लागि गेल? तऽ कहऽ लागल जे अहाँ नहि कहबै तऽ अहाँके नाम हमरा थाह नहि लागत। हमरा समझमे नहि आबै छल हम की कहू की नहि कहू। हमरो ओ लड़का बहुत पसन्द छल, मगर हम कह नहि सकै छली। ओ हमरा प्रपोज कयलक तऽ हमहूँ I love U two कहि देली। नैना कटार अहाँका बोली में या जादू ये, नैना कटार अहाँका बोली में या जादू, हंस हंस कवार करै छी किछ त बाजू, किछ बाजू। हजुरको बोली मिठो मायामा छ जादु, हजुरको बोली मिठो मायामा छ जादु, हजुरले मेरो जीवन के म मागु, के मागु। हमरा सबके जिंदगी बहुत निमनसँ बीतैत छल। हमरा नहि था हमर जिंदगीमे प्यार नहि लिखल यऽ। हे भगवान, अचानक हमरा पापाके थाह लागि गेल। तब ओ हमरा मिरचैयासँ घर लऽ गेल। तब हमरा जान जरे हमरा बात नहि होअ लागल। हम साथीके मोबाइलसँ हम फोन केलियै हम अपना जान लऽ जे अइयोसँ हमरा दूर लऽ कऽ जाउ, अइयो हमर दम घुटैए, अहाँ बिन हम नहि जी सकै छी। दुनू गोरा भागिकऽ शादी कऽ लेब। तब ओ हमरा कहऽ लागल, अहाँसँ हम प्रेम नहि टाइम पास करै छली। हे भगवान, हमरा तऽ किछु समझमे नहि अबैए, अहाँ एना कैला बजै छी? तब ओ हमरा कहलक, हम सही बजै छी, अहाँके जतऽ मन होइए शादी करऽके ततऽ कलू, मगर हम अहाँ जरे शादी नहि करब। हे भगवान, हमर दुनिया उजाड़ि देलक। हम कथी कहू, हमरा समझमे नहि अबै हब। बस संतोष जी, एहिसँ बेसी नहि लिख सकब। हमर जान हमरा धोखा देलक। ओकरा बिन हम जिय नहि सकै छली, मगर हमरा जरे ओ टाइम पास करै छल। हे भगवान, संतोष जी, एहिसँ बेसी हम नहि लिख सकब, हमरा माफ कऽ देब। मुस्कान जी, अहाँके कहानी बहुत अजीब हव। अहाँके धोखा देने हव। हे भगवान, ओकरा कहियो खुशी नहि होतै जे अहाँके धोखा देने हव। ओ कहियो निमनसँ सुतऽ नहि सकतै। अगर अहूँ सब अपन प्रेम कहानी प्रसारण करबऽ चाहै छी तऽ सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल मैथिली स्टार इंटरटेनमेंटके साथमे। हम।